कते टाइम भए गेलै कहाँ आबै छै अखनी तली हमरा तऽ थाहे नहि भेटै छै गे या ने तिल बिकनी गे का कते एकान्तमे छियै अखनी एतियै तऽ कते बातचीत करितियै सब चीज तोरा नाम पर लिख देबो या न खाली जे छै ने हमर मन खुश होना चाही हम खुश हेबो न तोरा वरदान देबो वरदान देबो तब जे छै से तू जे मांगबी ने हमरासँ से देबो अपना लए बाबा बनल छै भिखारी आ लोकके दै छै ने तीन तीन टा बोखारी तहिना गे तिल बिकनी तोरा जे छै से हम तालेवर बना दू या ने हे गे तिल बिकनी तू दर्शन देवी कखनी यान गे जल्दी यान गे तिल बिकनी आबै देते आ रामलाल जी रामलाल जी हाँ बाप रे कते नीक आदमी अहाँ रामलाल जी हाँ तऽ अहाँके जी कहऽ पड़तै ने अहाँके हम गोर लागै छी खुश रहू कते नीक आदमी छी अहाँ अहूँ बड़ा नीक आदमी छी बड़ी काल से बैठल छी ओ ना हम कनि अथी नहीं के समतोलिया चाची हम केहन गेली समतोलिया चाची के ओ सॉरी सॉरी अहाँके नहीं मालूम होती हमार घर के पड़ोसनी ही समतोलिया चाची हुनके घरे गेल छलियै अहाँके इतनी इतनी पेंट ये ना नमहर नमहर पेंट हम कीन देब स्टाइल छै स्टाइल ई अहाँ जे छै ने हाँ ई अहाँ जे छै से अहाँ हमरा दए दिअ ई ललका अहाँके नीक लगल अहाँ लए ली नहीं अहीं के नीक लगैया नहि अहाँ ई खोलियौ ने हम ई खोलै छी बुझलियै हाँ। अहाँ ई पिन्हबै तऽ आओर नीक लगबै अहीं पर नीक लगैया ई नहि तेरी खोलियौ ने अहाँ खोलू ने ई हम कहै छी हमरा लबका कीन देबै अहाँ लव के एके दिना भेलै आइए भर घरे पिन्हलियै पुरान हाँ बक पुरान है हाँ कतेक किनने छै सब ओहिना छै आ देखियौ तऽ कते बड़का यऽ अहाँके अंगना बड़का नहि छै बड़का नहि चोरी करना छियै बटन लगेने छै देखियौ तऽ 3:20 3:20 मे के आओर 10 दए दियौ हाँ 10 मे के आओर 15 दए दियौ हाँ आ 15 मे के 7.5 दए दियौ ततेमे किनने छी कि महग इतना महंगा हाँ चश्मा देखियौ ने हमरा कते नीक ये लगै छै हमरे जी के अहाँके जूता हाँ सब चीज हमरे जकाँ हाँ अपना आर के दुनू गोरा एके रंग हमरे जी के अहाँके ई पैंट सब चीज अहीं जकाँ हाँ अहाँके जे छै ने हाँ हमरा 100 रे बकरी छै 100 रे बकरी है हाँ। ये रामलाल चश्मा बड़ा बढ़िया है ये लेबै हाँ तऽ लए लिअ ने बाप रे बाप ब्यूटीफुल ब्यूटीफुल लगी छियै ब्यूटीफुल माना सच सुंदर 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 आए रामलाल हाँ अहाँके कथी कथी आए हमरा एक जोड़ा दुआरि पर बरद छै एक जोड़ा बरद हाँ दुईटा लगहरवा भैंस छै बरद की करबै कोनो बात नहीं बरद के दुईटा लगहरवा भैंस छौ हाँ आ तकर बाद जे छै से हमरा बकरी एक सौ रे छबे किलो 100 रे बकरी हँ ताहिमे पाँचटा बकरी जे छै मर्दनमा छै मतलब आओर बकरी मौगियाई मर्दनमा मौगियाई नहि बुझै छ नहीं मर्दनमा मतलब हाँ मर्दनमा मतलब नहि बुझै छ नहीं जेना हम छै मर्दनमा हाँ। अहाँ छै मौगियाई हाँ तहिना बकरियो मे। अच्छा बकरी में भी लेडीज जेंट्स हँ हाँ हाँ मेल फीमेल मर्दनमा के बेचै छियै तऽ बेसी टका दै छै सबटा टका बेच कऽ अहाँके एहिमे के अहाँ सोना के सिकड़ी बना देब एहिमे के चानी के बलिया बना देब अहू मे, अहू एहिमे के मे। पायजल बना देब अहू मे नथिया एना के एहि कान लऽ कऽ बना देब के दीदी के दीदी ये रामलाल हँ खेत पथार है कि नहीं पूछ रहे छे कम से कम दूल्हा ने निमन रहते रहे तो चूल्हा रहते ना आए रामलाल हाँ। यहाँ के कते खेत सब है हमरा बाबू का खेत छौ माठ पर 5 कट्ठा। अबे पेड़ा कता 5 कट्ठा। आ बाँस ला 5 कट्ठा। जोड़ने चलू न। ये दीदी की दीदी। जोड़ू न, जोड़ू न। नहीं, वैसे तो पाँच पाँच 10 बीघा होत नहीं है? हाँ, 5-10 बीघा छै। एहिमे जे छै हर जोते जसगरे रामलाल। ये बजो जी खा बजे ये। हाँ, छाती जे छै ने, छाती। दूध खा के मजबूती है। हाँ, मरद के छाती छै की हमरा कहियो दर्द नहि छै। लेकिन लोग सब कहते रामलाल खाली मिर्चाई नून खाई है। हक, मिर्चाई नून दूधे टा खाइ छी। ओ दूध टा, हाँ, वेरी गुड मैन। सुनो न। हाँ। ई खोलू न। हाँ, यो खोलू न, लिअ न। ये रामलाल। खोलू न, ई अहाँ पिनियो न, हम पिने जे केहन लगै छै। आ ये पेन रौनी में लगे, हम ई घरे पेरबे। बक, हमरा सोझामे पिनू ने तहन हमर छाती जुड़ेतै। हम अहाँके मुल्का प्यार करै छी। लेकिन कपड़ा ना हमरा नहीं बढ़िया लगे, हमरा लबका वाला किन दू ना। ई मकई है। ओहि मकई नहि छै। मकई है ये। अथी खिचिट न छियै। कथी? सैनिटाइजर। सैनिटाइजर की? हाँ। सेंट। सैनिटाइजर छिटलियै अगल बगल में छै ने। कीड़ी फतरिंग आरू छै ने से जे Very छै good से man. मरि जाइ। कोरोना भगाबै। खोलू ने, ई खोलू ने। हम लगा अपने ने। पहने चाहिए। पिनू ने, हमरा ला लाज है दुआने जागा। पिनू ने, ये अपने घर छी। हाँ। हम ई घर में से पेर के आओ। पिन गया ना? हे। ओए, दुइये गोड़े छी ना, कथी के अहाँके टेंशन नहीं है? टोला खोलू ने। पड़ोसा के लोग देखत होते ये। पर कोई नहीं देखे दीदी, खोलू ने। देखत होते ये। नहीं, ये खोलू ना, खोल के पी लिया ना। हम आ आ ए बियाह करबे, राजा रानी आ जेबै। बाप रे, कते सुन्दर छोरारू। अहाँ से हमरा जे मांगबै ने से दे। पक्का? पक्का। सचमुच? सचमुच। लो। अहाँके जे छै ने यहाँ पेर लू। अहाँके जे छै से अपना आरके जे छै से बियाह करबै एक दिन, सौंसे गाम भोज देबै खाय लए। अरे बाप रे बाप, कते सुनरगर लगै छै। बढ़िया लगी। हे, लगन चल, लगन। आप बढ़िया लगी। खूब बढ़िया। लेकिन बड़ी टाई। एना मरू न, हीरोइन जकाँ लगे। एना मरू न, हीरोइन जकाँ। बाप रे गो, कते नीक, कते नीक। हमरे जकाँ अहाँ आऊ में पातर। आऊ में। हमरे जकाँ अहाँ पातर, हमहूँ अहाँ जकाँ पातर। देखियौ ने। हाँ, ये। अहाँके यो दए देब, हम बियाह करब ने। आप भी निकालो ना। अखनिए लेबै? ना ना, हमर हाथ खाली ना, ताहि दुआरे। लिअ ने। अहाँ खातिर तऽ हम जानो तानो दए देबै जी। तऽ। जान नहीं है, खाली सामान। लिअ ने। अरे बाप रे बाप। कते बढ़िया लगी ये। हे गे तिले बिखनी, तू मजा ले भी कगिनी। खेत अहाँ नाम से जे छै ने। हमरे नाम से करबै? सब खेत अहाँ नाम से दे। कहिया? बियाह कहिया कर? सुनू ने, कागज पत्र लेके आउ, आइ रजिस्ट्री कराबै छी आ परसू बियाह कर लेब। दोसर दिन आयब तऽ हम कागज पत्र लए के आयब। आइ दऽ देतौ कि तऽ कते बढ़िया रहतै। आइ दऽ दियौ ने। हँ, खाय थोड़ी हेतै। बाबू जे छै ने अंगने मे हेतै। दोसर दिना बाबूसँ ताला तोड़ि कऽ कागज पत्र आनि कऽ अहाँके लए जायब, रजिस्ट्री कए देब। सुनू ने। चलू। अहाँ पढ़ल लिखल नहि छी ने? पढ़ल लिखल नहि छै, कहियो ने पढ़ल गेली। तऽ लोक ने अहाँके सम्पत्ति पर ने राज करे लागी ने अहाँके पर ने मतलब ढेला फेकत। ककरो ढेला नहि हम लेबै, अहाँके ढेला लेबै। हाँ, सुनू ने। अहाँ हमरा जे जे कहबै अहाँ से तऽ सुनू से। ने, कथी कहै छियै हमरा, अहाँ अपन जे सम्पत्ति के जे कागज सब रखले छियै। हाँ, दो, हाँ। हाँ, ओ हमरा अभिये दऽ दू। नहि, दोसर दिन, आइ नहि हेतै। आइ दऽ दियौ ने ये। एना करू ने। हम अहाँके जे छै से कागज हम लऽ लू। ले लिअ। बाप रे, कते हीरोइन जकाँ लगै छै यौ। हम हे दोसर दिन जे यौ हमरा से एक बेर मिलू ने। हाँ, लू। अरे बाप रे बाप। स्वर्गे मचेगा। संपत्ति देल के है ना मिलबा करी मुल बचा। कते? ये सुनो ना, कहली है तै न त आब हमर पति देव जी बनबे ना। हाँ, पति देव, पति देव। सुनो ना, संपत्ति वाला पेपर है ना, हमरा दो तू। तुरंत में नहीं आवे, तुरंत बक्सा के ताला तोड़ बात। अहाँके संपत्ति के रक्षा करबै ना हम। हाँ। अहाँके अर्धांगिनी भऽ गेलियै। एगो अर्धांगिनी गो, अर्धांगिनी छी। सुनू ना, सुनू ना, सुनू ना। अर्धांगिनी। हाँ, अर्धांग, अर्धांग। तोरा सब कागज पत्र हम दे देबो, टेंशन ए, नहीं। रंगा भैया, कथी करै छ? ओकरे संगे लव करै छ? केकरा जरा तोरा से तोरा जरे? करिया। उ बहुत धोखेबाज छै। से केना कर? उ हमरो ठकने छै, ओते आदमी के ठकने छै। नहीं, ये झूठ बजी है। ई बलिया तोरा देखने छलियै हाथ में। हाँ, हमरे छियै। चश्मो। चश्मा हमरे छियै। सबटा लऽ लेलक। गे छड़ी, तोरा हमरा शंका बुझाया, तब हमरा कहै छलै खेत के लाल पुर्जा काल्हि देतियै एकरा हम। देखलह? ला। जमा छीन ले। सुनू ना। धोखेबाज छोड़ी नहीं तहन। चश्मा लऽ ले। हाँ। खेत के तब लाल पुर्जा मांगे ले। पकड़ेल भी नहीं तहीं, ठकै ले तू हमरा। मार के भगा दऽ। तेरे मुड़ी मतलब अखनी तू ले ले। ए। हुनका से छोट। कते मारे है चोर एहन एहन छड़ी सँ देखी ने, चानी के बलिया आ तू नहीं अबती तऽ हम एकरा लाल पुर्जा दे दिए, सब खेत एकरा नाम से रजिस्ट्री करा देतिए। जुलुम कर भऽ जतिया। बक लेल भी छड़ी सने सन ठकै लए आबै छी। बौआ रे। हाँ। तोरा चल, हम लाडू खियाबो या। ले चल तऽ।